एगो दोकान पर पंडीजी अयला आओर अहाँ सब कहऽ लगलहुँ जे 5 रुपैआ 10 रुपैआ दऽ दैतियै तऽ की किछु नहि होइतै अहाँके। ई बात एकदम सत्य छै, 5-10 रुपैआके कोनो पैघ बात नहि छै, लेकिन जतबे अगर अबैत हुए तऽ ओतबे चीज कहियौ, ई नहि ककरो भविष्य देखऽ लगियौ। ओ जे भविष्य देखऽ लगबै तऽ आदमीके खराप लगै छै। तऽ जतबे बुद्धि ज्ञान रहए उएह चीजके प्रयोग करियौ। आबिते देरी अहाँ नहि कहियौ जे अहाँके जे ललाट अइ से बहुत नीक अइ, अहाँके फल्लाँ टाइममे ई घटना भऽ गेलै, चिल्लाँ टाइममे ओ घटना भऽ गेलै, तखन आदमीके आक्रोश जगै छै आओर तखन किछु ने किछु सवाल जवाब होइ छै। तऽ एहन एहन जे पोंगा पंडित जी सब छी, ढोंगी सब, से अपना आपमे सतर्क रहू, आ नहि तऽ सोशल मीडिया पर एहन एहन आदमीके हम वायरल करबे करब। जे अपन भविष्य नहि देखाइए आ दोसरक भविष्य देखऽ लगै छियै तऽ ई ठीक थोड़े थोड़ कऽ रहल छियै। पहिने अपन भविष्य देखू, आ दोसरके भविष्य जे देखऽ लए चलि अबै छियै तऽ ई ठीक नहि अइ। एहन गप छै जे बहला फुसला कऽ किछु लोक एहन होइ छै जे बहला फुसला कऽ ओहि आदमी सबके कहबै जे फल्लाँ टाइममे ई भऽ गेल छलै, चिल्लाँ टाइममे अहाँके ई भऽ गेल छलै। यौ पहिने अपने देखियौ ने। अहाँ एहन जे जानकार रहितहुँ तऽ एना कऽ छिछियैतहुँ बौएतहुँ नहि, अहाँके दरबारमे लोक लाइन लगौने रहितै। झूठे नहि किछु किछु देबऽ लगियौ। जे भगवान नसीब लिखने छथिन ओ हम अहाँ पढ़ि लेबै, हमरा अहाँके ओ तागति नहि अइ। एकटा खिस्सा हमर पिताजी सब कहैत रहथिन जे एगो राजाके पुत्र जन्म लेलकनि तऽ ओकरा हाथमे तिल रहै। तऽ एगो एलखिन पंडीजी, कहलखिन बाप रे बा, ई तऽ चक्रवर्ती राजा बनत, ई तऽ धन धनान अहूँ सबसँ बड़का लोक बनत। तावतेमे एगो भिखमंगा आबि गेलै। ओ भीख मांगऽ लग राजा लग एलनि, भीख मांगऽ लए एना कऽ हाथ कऽ कऽ, तऽ ओकरा देखै छथिन ओ भिखमंगोके हाथमे तिल। जाहि जगहपर राजाके बेटाके तिल रहनि ओहि जगहपर भिखमंगोके देखलखिन। रानी फटाकसँ नहि खसि पड़लखिन। तऽ ई गप झूठ फूसके नहि अफवाह फैलबियौ।